आइ सोम दिन एकटा नव खिस्सा। एकटा चिड़िया छलै, एकटा रेगिस्तानमे रहै छलै। ओ चिड़ियाके बड्ड कष्ट रहै, बड्ड बीमार रहै छलै, बहुत बेसी ओकरा शारीरिक मानसिक कष्ट रहै। ओ दिन भरि सोचैत रहै छलै कहिया ई कष्ट हमरा सबके जीवनसँ जायत। तक दुखी रहै छलै। ऊपरसँ ओ रेगिस्तानवला जगहो रहै, देहोमे कष्ट रहै, मतलब भोर साँझ दुपहरिया राति ओकरा इएहमे चलि जाइ छलै कि कतेक कष्ट अछि। कष्ट छलै वाकई। उम्हरसँ एक दिन एकटा साधु गेलखिन। चिड़िया कहलकनि कि साधु महात्मा, बताउ ई कष्ट हमर कते दिन रहत? आब नहि होइए, कते दिन ई कष्ट रहत? साधु देखलखिन चिड़ियाके, हुनका बड्ड दया आबि गेलनि, तऽ कहलखिन, चिड़िया बहिन, ई तऽ हमहूँ नहि बता सकब, लेकिन हम अपन गुरुजीसँ पूछि कऽ अहाँके बता सकै छी। ओ गेल अपन गुरुजी लगमे। गुरुजी सबटा बात सुनलखिन, आँखि बंद कऽ कऽ ध्यान केलखिन, फेर कहलखिन कि चिड़ियाके 7 जन्म तक ई कष्ट रहतै। तऽ साधुके कनिक दया आबि गेलै। कहलकै, किछो तऽ उपाय हेतै गुरुजी? 7 जन्म इएह कष्ट रहतै, किछु तऽ उपाय हेतै? तऽ फेर ओकरा कानमे एकटा मंत्र कहलखिन। ओ वापस आयल, चिड़ियाके कानमे वएह मंत्र कहि देलकै। समय बीत गेलै। एक दिन ओ साधु पोखरि तखरि सब छलैया, बड़ा सुन्दर ओ वन छलैया, ओतऽसँ ओ गुजरै छलैया। ओ बड़ा सुन्दर मधुर आवाज सुनलकै कोनो चिड़ियाके। ओ देखलकै एकटा गाछ पर वएह चिड़िया ओ बैसल रहै। बड़ा ओकरा आश्चर्यचकित भऽ गेलै। साधु गेल अपन गुरुजी लगमे, पुछला कि जे ई केना भऽ गेलै, ई की चमत्कार छलैया? ओकर गुरुजी कहलखिन कि जे हम अहाँके एकटा मंत्र कहने रहियै ओकरा कानमे कहै लेल, अहूँ जाकऽ ओकरा कानमे कहलियै। तऽ मंत्र ई रहै कि भगवान अहाँके हर चीज लेल धन्यवाद। चिड़िया अहाँके गप सुनने रहै, लेकिन ओकरा भरोसा नहि रहै ई गप पर। बड्ड बेमोने ई गप बाजल रहै, लेकिन बेमोनो ओहि लेकिन गप बजैत रहलै। ओकरा ई मंत्र जकाँ ओ रटैत रहलै। अहाँके मंत्र रटैत रटैत चिड़िया एक दिन बेहोश भऽ गेल रहै, कियाकि अवस्था ठीके नहि रहै आ रेगिस्तानमे पानि एनाहिए नहि रहै, तऽ प्यासके कारण एक दिन एनाहिए ओ खसि पड़लै। लेकिन ओहोमे ओकरा मुँहसँ इएह निकललै कि जे हेतै किछु ठीके हेतै, जे हेतै से ठीके लए किछु सोचनेहे हेथिन भगवान, भगवान अहाँके एहि लेल धन्यवाद। ओ जे ई बजैत रहलै ने, तऽ ओहि पहिल बेर एहन शब्द ओ बजने रहै, कियाकि ओना तऽ हर बेर ओकरा कष्ट होइ छलैए तऽ ओ खाली कोसै छलैए सबके, संसारके कोसै छलैए, अपना आपके कोसै छलैए, रेगिस्तानके कोसै छलैए, भगवानके कोसै छलनि हेँ। लेकिन ओ पहिल बेर ई बात बजलकै, कष्टोमे ककरो धन्यवाद देनाइ। ओकरा भीतरसँ बड़ा एकटा अलग अनुभूति भेलै, एकटा हल्कापन जेना भेलै। फेर ओ किछु देर आओर बजने रहै ई, तऽ भीतरसँ जेना ओकरा जखने ओ हल्कापन भेलै ने, तऽ कनिक एकरी एकदम ओकरा जेना अपना देहमे एकदम हल्लुक जकाँ किछु बुझेलै, तऽ कनिक एक रति ओकरा फुर्ती आयल रहै। आर ओही फुर्तीमे ओ कनि उड़ैके प्रयास केलक आर अगल बगल कनि उड़लक। उड़ैके बाद ओकरा ई जंगल भेट गेलै। लेकिन ई मंत्र ओ हमेशा जपिते रहलै, हर चीज लेल ओ धन्यवाद करिते रहलै। धीरे धीरे समय बदललै आर ओ जंगल बढ़िए रहै, तऽ ओकर समय बदलि गेलै आ तैँ जे छै चिड़ियाके 7 जन्मके कष्ट जे रहै से ओकर 7 दिनमे कटि गेलै। खिस्सा एतबे टा छै, लेकिन कते बड़का सीख दै छै। अक्सर जखन मुश्किल समय होइए तऽ अपना सब संसारके कोसऽ लगै छियै, या फेर ककरो कोनो गप खराब लागि जाइ छै तऽ ओकरा कोसऽ लगै छियै, हमेशा अपने देहके कोसऽ लगै छियै, हे हमरेमे किछु गड़बड़ी हैत, हमेशा अपना आपके कोसऽ लगै छियै, नहि? लेकिन कोनो समयमे जे स्थिति परिस्थिति चलै छै, ककरो धन्यवादो नहि कहै छियै, कोनो चीज लेल धन्यवाद नहि कहै छियनि ऊपरवलाके कि अहाँ हमरा भोजन देलहुँ, छत देलहुँ, घर देलहुँ। धन्यवाद कहैसँ एकटा शोधो भेल रहै कि एकटा ऊर्जा अबै छै भीतरसँ, आओर ओ ऊर्जा जे छै से सकारात्मक सोचके संचार करैए अपन सबके शरीरमे, दिमागमे। जखन ओ दिमागमे ओहन संचार करै छै तऽ अहाँके शब्द आर अहाँके जे एक्शन होइए, मतलब जे क्रिया करबै सेहो ओहि दिशामे बढ़िआँ होबऽ लगै छै। लेकिन पहिले ओहि लेल अहाँ जहन धन्यवाद बजबै तऽ ओकर तरंग अहाँके दिमागमे अबैए। अहाँ देखियौ ने, कोनो चीजमे अहाँ भोरसँ एकटा प्रैक्टिकल एकटा टिप्स लिअ, भोरसँ शुरू भऽ जाउ आ कमी निकालनाइ शुरू करू। बाप रे, एहि बेर तऽ बड्ड ठण्डा छै, ओह ई काज करे वाली नहि आयल, आइ अखबारो वाला के नहि अयबाक रहे, कतेक देर भऽ गेलै दूध वाला के, ई बस वाला कतऽ चलि गेलै, हमरा तऽ लेटे भऽ गेल, इस भरि दिन लेटे भऽ जाइए। फेर अपन मुँहो देख लिअ 4 बेर, ओहोमे कमी निकालऽ लागू, शिकायते करऽ लागू। अरे भोरसँ लऽ कऽ राति तकमे अहाँ देखियौ कि अहाँ कए बेर कएटा शिकायत केलियै। अपना आपोके शिकायत कऽ सकै छियै, हमर आँखिए छोट लगैए, हमर मुँहे नहि ठीक लगैए, हमरासँ तऽ हेबे नहि करैए, हमरासँ ई काजे नहि होइए। दिनमे 10 बेर 15 बेर एकटा शिकायतके एकटा ओ फेरिस्त बना लिअ। 2-3 दिन देखियौ कि अहाँके शिकायतके जे ओ फेरिस्त अइ से केना अहाँके ओ हावी होइए अहाँके पूरा दिन पर। लेकिन किछु दिन बाद एकर आब उल्टा करऽ लागू, कोनो चीज लए शिकायत नहि करियौ, जे अबै छै चलू ऊपरवलाके मर्जी, भगवान धन्यवाद अहाँके। यदि अहाँके बॉसो डाँटि दैए, कतहु काज पर अहाँ जाइ छी ओहो डाँटि दैए, ठीक छै हमरे नीक लए डँटै छथि, या माता पितासँ या दोस्तसँ कोनो अनबन भऽ जाइए या सुना दै छथि 4टा गप, हमरे ठीके लए करै छथिन ने। तऽ शुरूमे अहाँके की करऽ पड़त, अहाँके कष्ट तऽ हैत ओ चीज लेल कि कष्टमे केना लोक एतेक धन्यवाद करै छै, कष्ट तऽ हेबे करतै, ओ दिमागमे आयत। लेकिन अहाँ ओहिमे हमेशा ओहिमे रीजनिंग तकियौ कि ई कष्ट हमरा किया भेल है, ई कष्ट हमरा अखन जे भेल है तेकर की कारण छै, आ फेर सोचियौ कि भेलै ने तऽ किछु ठीके लए भेल हैत। हमेशा ई देखियौ कि भऽ सकैए कोनो अहाँके एहन शारीरिक कष्ट हुए या मानसिक कष्ट होय, लेकिन अहाँके समय पर ओ भऽ गेल, ठीक पता चलि गेल, तऽ अहाँ एहि लए धन्यवाद कहि सकै छियै ने कि हमरा समय पर पता चलि गेल, ई बात लेट नहि भेलै, इहो लेल धन्यवाद। या अखने भऽ गेल, बादमे होइतै तऽ आओर दिक्कत होइतै, तहू लेल धन्यवाद। आइ केओ काज पर नहि आयल है, ओहो लेल धन्यवाद। जरूर किछु लिखल हेतै, जरूर किछु हेतै। तऽ हर चीजमे जखन हम धन्यवाद कहैके आदत दऽ देबै तऽ शिकायतके जे ओ पोटली अइ ओ धीरे धीरे कनि छोट होबऽ लगतै, कम होबऽ लगतै, शिकायत नहि ककरोसँ रहतै। अपनो आपके अहाँ कए बेर धन्यवाद कहै छियै? कहियो अहाँ नीक खेनाइ बनबै छियै तऽ कहै छियै कि अहाँ बड्ड सुन्दर बनेलक, बल्कि हम तऽ अप्रूवल लए वेट करै छियै, केओ हमर खेनाइके नीक कहत तखने टा धन्यवाद। से नहि छै। अहाँके लगैए कि अहाँके खेनाइ नीक अइ, अहाँके टेस्ट बढ़िआँ लागल, तऽ अहाँ कहियो अपना मोनमे धन्यवाद, वाह ई तऽ बहुत बढ़िआँ आइ हम बनेलहुँ हेँ, धन्यवाद भगवान, धन्यवाद आइ हम बढ़िआँ बनेलहुँ हेँ। अपनो आपोके धन्यवाद कहियौ। धन्यवाद, thank you, शुक्रिया, ई शब्द एहन छै जे एकदमसँ मैजिकल वर्ड छै, एकटा जादू कऽ दै छै। बच्चा सबके केना छोट छोट चीज लए हमसब सिखाबै छियै कि thank you करियौ, thank you, लेकिन जखन हमसब पैघ भेल जाइ छियै तऽ किया बिसरि जाइ छियै? ओ thank you कहलासँ एकटा ऊर्जा अबै छै। तऽ जखन धन्यवाद कहै छियै तऽ ओ एकटा ऊर्जा दै छै। तऽ अहाँ ककरो वेट नहि करू कि अहाँके केओ, अहाँके कपड़ा पहिर कऽ अहाँके अपना नीक लगैए ने तऽ अहाँ कहियौ वाह आइ तऽ अहाँ बहुत बढ़िआँ लागि रहल छी, अहाँ घर कतहु सुन्दर रखलहुँ, या अहाँके ऑफिसमे ओ काज बहुत बढ़िआँ भेल, या अहाँ ककरो मदद केलियै तऽ अहाँ देखियौ तऽ अहाँ कहियौ कि जे वाह आइ तऽ अहाँ बहुत बढ़िआँ केलहुँ काज। अपना आपके कहियौ ने, हमेशा अपना आपसँ गप करियौ, अनकर वेट नहि करैके छै। बाहर हमेशा परिस्थिति अपना नियंत्रणमे नहि रहै छै। हम थोड़े वेट करबै कि केओ कहत कि अहाँ काज ठीक केलहुँ तैँ हम खुश रहब। बाहरमे तऽ स्थिति परिस्थिति बदलैत रहत, लेकिन भीतरके स्थिति हमेशा हमर नियंत्रणमे अइ। तऽ हमेशा खुश रहैके, शिकायत कम करैके यदि प्रयास करबै तऽ कहियो कम शिकायत रहतै। एकटा छोट सन खिस्सा छलै, उम्मीद अहाँ सबके नीक लागल हैत। तऽ आइसँ शुक्रिया, धन्यवाद, thank you शब्दके जीवनमे गाँठ बान्हि लिअ। तऽ चलै छी, आइ लेल एतबे। अहाँ सबके खिस्सा सुनै लेल बहुत बहुत धन्यवाद।